हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम सबके पसंदीदा रेसिपी लऽ कऽ एलहुँ पालक पनीरके सब्जीके रेसिपी, जकरा बनेनाइ बहुत ही आसान छै, बहुत कम समयमे बनै छै आ बहुत ही टेस्टी बनै छै। आओर हँ दोस्तों, ई पालक पनीरके सब्जी हम बहुत कम तेल मसालासँ बना कऽ तैयार केलहुँ आओर सबके बहुत ही पसन्द एलै। चलू दोस्तों, बनेनाइ शुरू करै छी। एतऽ हम आधा किलो पालक लेने छी, ताजा छै, बढ़िआँसँ धो लेने छी 3-4 पानिमे। आओर धो कऽ आब एना हम गैसपर एक बड़का कड़ाही चढ़ा देने छियै, या कोइ भी बर्तन लऽ सकै छी, भगोना। आओर एहिमे हम आधा लीटरके लगभग पानि दऽ देलियै आओर एहिमे धोलहा पालक जे छलै से दऽ देलियै, किएक तऽ हल्का 2 से 3 मिनट तक एकरा हम उबालबै। आओर एहिमे किछु काजू दऽ देलियै आओर नमक दऽ देलियै आओर एकरा हम 2 से 3 मिनटके लेल ढकि देलियै। देखियौ, खौलनाइ स्टार्ट भऽ गेलै। तऽ आब देखियौ, बढ़िआँ जकाँ उबलि गेलै। आब गैसके ऑफ कऽ देबै आओर एहिके बाद छन्नीमे जे छै पालकके निकालि लेबै। आओर दोस्तों, बहुत ही सिंपल, बहुत ही टेस्टी आओर बच्चा नम्बर सबके पसंदीदा। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब। आओर एतऽ हम पालकके ठंडा होइके लेल छोड़ि दै छियै आओर एहिमे जे काजू यऽ, काजूके अलगसँ हम साइड कऽ लेबै। चैनल पर पहिलुक बेर छी, सब्सक्राइब नहि केने छी दोस्तों, तऽ चैनलके जरूर सब्सक्राइब, लाइक, वीडियोके फुलुआ जरूर करब। आब एतऽ हम छोटका चम्मचसँ 1 चम्मच बराबर कड़ाहीमे सरसो तेल दऽ देलियै, या कोइ भी तेल लऽ सकै छी, लेकिन सरसो तेलमे ने बहुत ही स्वादिष्ट बनै छै। आओर एतऽ हम 200 ग्रामके लगभग एतऽ पनीर लऽ लेने छी आ पनीरके हल्का तेलमे एकरा हम सेकबै। गैसके फ्लेम जे छै अखन मीडियम टू लो रखने छियै। आओर एहिके बाद एना साग जे छै पालकके ठण्डा भऽ गेल छै, तऽ आब एहिमे हम जारमे दऽ देलियै। एहिमे कनि हम पानि दऽ देलियै आओर एकरा हम फाइन पेस्ट बना कऽ तैयार कऽ लेलियै। देखियौ, बहुत ही सिम्पल आओर बहुत ही स्वादिष्ट। अगर सुबहोमे लंचमे, सुबहमे ब्रेकफास्टमे, दोपहरमे डिनरमे, सबमे ई पालक पनीरके सब्जी खा सकै छी। ओना सब कोइ खेबे करै छथिन, बनेबे करै छथिन। आओर दोस्तो, एतऽ हम बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखा रहल छी, जाहिसँ कि आसानीसँ झटपटमे बना सकै छी। आब एना हम 2 से 3 मिनटके बाद एना जे छै पनीर स्लाइसके उल्टा देलियै। आओर एकरा तब तक एना हम मिरचाइ, आदी आओर काजू आओर एतऽ लऽ लेलहुँ टमाटर। टमाटर एतऽ हम एगो लेलहुँ, दूगो लौंग आओर एक काली इलायची, बड़ी इलायची। आओर एहिमे कनि हम लऽ लेलियै काली मिर्च, मरीच आओर एतऽ जीरा। बहुत कम मसालासँ बना रहल छी दोस्तों। आओर एहिमे हम लहसुनके उपयोग नहि केलियै आओर एकरा हम फाइन पेस्ट मसाला तैयार कऽ लेलियै। देखियौ, एकदम परफेक्ट बनि कऽ तैयार भऽ गेलै। दोस्तो, ओना सभके बनबेबे करै छथिन, बनेबे करै छथिन सब्जी, सभके बनबैके तरीका अलग होइ छै। हमहूँ एतऽ बहुत सिम्पल तरीकासँ अहाँ सभसँ शेयर कऽ रहल छी जे हमरा तरीकासँ एक बेर जरूर बना कऽ देखियौ। आब एना देखियौ, हल्का फ्राइ भऽ गेल छै। अगर इच्छा यऽ तऽ कच्चो राखि सकै छी पनीरके, लेकिन हल्का फ्राइ करनेसँ ने आओर स्वादिष्ट बनि जाइ छै। एहिमे 3-4 बून्द बराबर तेल आओर दऽ देलियै। एहिके बाद एतऽ हम दऽ देलियै जीरा, एक हम दालचीनीके टुकड़ा दऽ देलियै आओर कनि हींग दऽ देलियै आओर एहि सबके हम तड़कै लए दऽ देलियै। अगर इच्छा यऽ तऽ सरसो तेलके स्थानपर आधा चम्मच चाहे एक चौथाइ भाग, जतेक पसन्द यऽ, घिओ लऽ सकै छी। आओर एहिमे हम 1 से 1.5 प्याजके रफली काटि कऽ दऽ देलियै आओर गैसके फ्लेम धीमिए पर छोड़ने छियै आओर 2 से 3 मिनट तक ढकि देलियै, जाहिसँ कि प्याज जे छै से हल्का मुलायम भऽ जेतै। देखियौ, मुलायम भऽ गेलै आओर रङ्ग जे छै से प्याजके चेंज भऽ गेलै। एहिके बाद जे मसाला पिसने छलियै, टमाटरके, काजूके पेस्ट दऽ देलियै। आओर हँ दोस्तो, एतऽ हम एके गो टमाटरके उपयोग केलियै। अगर इच्छा यऽ तऽ 2-3 टमाटर लऽ कऽ, यानि ज्यादा मसाला ग्रेवी लऽ कऽ बना सकै छी, लेकिन एतऽ हम ज्यादा मसालाके उपयोग नहि केलियै। बहुत कम मसालासँ दोस्तो बना रहल छी, लेकिन वास्तवमे बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार भेलै। जरूरी नहि छै जे सब सब्जी तेलेमे बनै छै, किछु सब्जी बिना तेलोके बना सकै छी। एहिमे हम हल्दी पाउडर आओर लाल मिर्च पाउडर दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ मसालाके भुजि लेबै। आओर दोस्तों, बिना लहसुनो प्याजके बना सकै छी। एतऽ हम सिर्फ प्याजके उपयोग केलहुँ, लहसुनके उपयोग नहि केलियै। अगर इच्छा यऽ तऽ लहसुनो लऽ सकै छी। ओहिके बाद देखियौ, मसाला भुजा गेल छै, तकर बाद एना हम पालकके जे पेस्ट तैयार केने रहियै ओ मिला देलियै। देखियौ, पालकके पेस्ट डालनेसँ एकदम ग्रेवी बढ़िआँ तैयार भऽ गेलै। ताहि दुआरे पालक पनीरके सब्जीमे ने ज्यादा मसालाके जरूरी नहि छै, कमो मसालासँ बढ़िआँ स्वादिष्ट बना सकै छी। आओर स्वाद अनुसार एतऽ हम नमक दऽ देलियै। नमक दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला देलियै आओर गैसके फ्लेम मीडियम रखने छियै। आओर देखियौ, कते नीक कलर यानि रङ्ग एलै पालकके। आ फेरो हम एकरा 2 से 3 मिनट तक ढकि देलियै। जब तक मसाला, मतलब पालकके जे ग्रेवी छै, ओ भुजा रहल छै, तब तक एना हम पनीरके काटि लेलियै। पनीरके साइज अपना अनुसार छोट, नमहर, लम्बा, मोट, जेहन पसन्द यऽ ओहन काटि सकै छी। आओर देखियौ, एना हम मीडियम साइजके छोट छोट पीसमे, चाहे किछु मीडियमो छै, काटि लेलियै पनीरके। एतऽ हम कनि दऽ देलियै कस्तूरी मेथी। कस्तूरी मेथी से ने आओर स्वादिष्ट बनै छै। अगर नहि यऽ कस्तूरी मेथी तऽ बिना कस्तूरियो मेथीसँ बना सकै छी, एकदम परफेक्ट। आओर एहि तरहके ने पालक जे छै, पालक पनीरके सब्जी को जब मन तब बना सकै छी। 3 से 4 मिनट तक ढकि देने रहियै। आब देखियौ, बढ़िआँ जकाँ एकदम तैयार भऽ गेलै। बढ़िआँ जकाँ एना खौल रहल छै, देखियौ। आ बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ लिअ। आओर दोस्तों, लाइक जरूर करब। चैनल पर पहिलुक बेर छी, सब्सक्राइब नहि केने छी, तऽ चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब अपना भनसाघर मिथिलाके। लाइक जरूर करब, वीडियोके लास्ट तक जरूर देख लेब। हम जे भी रेसिपी बनबै छी से बहुत सिम्पल तरीकासँ अहाँ सबसँ शेयर करै छी, जे आसानीसँ बना सकै छी। आओर देखियौ, एहिमे हम पनीर दऽ देलियै। पनीर दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला देबै। आओर दोस्तों, बहुत तरहके हम रेसिपी बनेने छी। सब तरहके रेसिपी देख सकै छी अहाँके। ब्रेकफास्टके रेसिपी, नाश्ता, डिनर, लंच, सब तरहके रेसिपी हम शेयर केने छी। जे भी रेसिपी पसन्द हैत तऽ ओ देख सकै छी। आओर देखियौ, आ 2 से 3 मिनट तक ढाँकि देलियै। तकर बाद एना हम धनिया पत्ता दऽ कऽ आब देखियौ, गैसके ऑफ कऽ देलियै आ एकरा हम 3 से 4 मिनटके बाद नीचाँ उतारि लेलियै। देखियौ, बहुत कम तेल मसालासँ बहुत ही स्वादिष्ट पालक पनीरके सब्जी तैयार भऽ गेलै। चावल, दालि, रोटी, पूरी, पराठा, नान, सबके साथ खा सकै छी। आओर दोस्तों, वीडियोके शेयरो जरूर करब। फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।